बाप रे बा, रातिके थकनी कते भऽ गेलै। कनियाके आब आराम करे दै छियै। राति हमर सोहाग रात छलै, कनिया थाकि गेल होतै, ताहि दुआरे अकेले छोड़ि दै छियै। हम अपन ई ओछरा पर सुति रहै छी धूपमे। बाप रे, एते जोर से एकाएक झाड़ा लाग गेल जब की करू। बाप रे, आ दीदी तऽ कनिए बहुरिया छी, की करिए जीजा हमर केम्हरो नजरो नहि अबै छै, कोनो पुछबो नहि केलिए ककरो से। बाप रे, केम्हर जाओ, केम्हर जाओ। बाप रे बाप, एहिमे तऽ दाना रखल छै, नहि तऽ एहिमे फिर लेतियै। बाप रे बाप, अरे बाप रे, कतऽ जइयै? एतऽ महीँसके थारीमे जे झाड़ा फिरबै तऽ गोबर समझ के कोनो उठा लेतै। एहन करै छी, ई लार राखल छी ने, एहिके तरमे कऽ लै छियै, कोनो जनबे नहि करतै जे हमर नाम लगतै। बाप रे बाप, झाड़ा लगै छै तऽ केहन मन हुअ लगै छै। आ बुझाइए मन हल्लुक भऽ गेल। झाड़ा लगै छै तऽ मन बेचैन हुअ लगै छै, कतऽ जगह मिले जे झाड़ा फिर लियौ। आ बुझल रहतै आदमीके कि एन्ने शौचालय छै तऽ ने जतै, लेकिन बुझने नहि रहतै तऽ कतऽ जतै। तैयो कात करोड़ समझके बुझके हक देलियै लारमे ओछरामे। आब जाइ छियै पानि छूके आ फेर सुत रहबै। बदबू कहाँ से आ रहल है? अरे बाप रे बा, अरे बाप रे, मुंह पर के हेक देलक रे। हाय, ई जेना बुझाइ है बसिया मछली कोई खेने है बाराती में, तेहने महकै है खराइन खराइन। हाय, कहीं गाय के बच्चा तो नहीं मुंह पर हेक देलक ना? ई गोबर के बदबू नहीं है, ई तो बुझाए कोई कोनो मनुष्य के मनुष्य गोबर के बदबू है। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, के हमरा मुंह पर हेक देलक? राइते हम बियाह कऽ के निकाल खुना, आइ हमरा मुंह पर हेक देलक से नहि जाय। बाप रे, हमरा बुझा जरूर बुढ़वा हेक दे रहतो मुंह पर। बुढ़बे के अतरी कमजोर है, मछली भात बराती में खा के आयल छै आ हमरा मुंह पर बुझा हेक देलक आ नहीं पचलै है त। बाबू, हाँ बाबू, बाप रे बाप, अरे बुढ़वा तोरा सुझाए नहीं दै है, आँख मेरा तोरी धर के लखवा मारे है। नहीं मछली भात पचै है त तू नहीं खायल कर। देखा तो तू हमरा मुंह पर आके हेक देला है। अरे हम तो बसवारी में गेल रहिए झाड़ा फिरे ले। बसवारी में गेल रहा? हाँ। तो हमरा मुंह पर के हेक देलके? बगल में बाछी छो, बाछी तो नहीं हेक देलको। और बाछी कहीं मनुष्य के गोबर नहीं तो हकता है, पूरा मुंह पर हेक गुहे देलके। ने महकै छो। गुहन की सराइन सराइन महकै है, जना बुझाय दू दिन से धारा नहीं फिर रहे तेरा। बाप रे, पता नहीं के आज के हगलको। ओरे, थू। अरे हौ, हमर साली कहाँ गेल? के साली के बजे ना हल्ला करता घर में तो वह छो। आ हमर कनिया तऽ अभी उठबे नहीं केले। कनिया उ हमर तो सुतले। सुतले छो। देखा ना कन, जल्दी जल्दी देखा ना। ओ बाप रे, के देखै गेलै, छियौ। के गे? आँखि में करुओ लागे, देखियौ मिरचाई तऽ। कते खेने है मछली में के मिरचाई हगलकै कते ने एकरा रस में मुँह पर? जाके में करुओ लागे है। जाजी जाजी, अहाँके मुंह पर से दाल चुअइया। दाल ने चुअइ है। के हगला के मुंह पर? बाजू, अहाँ बाजू, हमरा मुंह पर के हगला कहन? मुंह पर हेक देलक के? देखियो, हम एता बड़ो छेड़ा पर सुतल रही आ के एता? नहीं के आके मुंह पर हेक देलक। हियाँ सुतल हाँ, रहे, हाँ। एता ये तऽ अहाँ सुतल हाँ छलियै? छले सुतल ओछरा ओढ़ के। कखन? अभी है कि कखन? गे माय गे, तऽ हम झाड़ा फिरलियै चोरा के आ जीजा कहै छी हम एहिमे सुतल छलियै। आ तऽ घरमे सुतल छलियै ने? घर में तऽ छलियै सुतल। हाँ। लेकिन अहाँ के दीदी के छोड़ देले, कहले दीदी थाकल मारे है, रतका सोहागत मने रहिए। हाँ। तऽ बाहर में जाके कनी धूप में सुत रहै छी आ जे देखियो के ने के हेग देलक, ओकरा गैर में लखवा धऽ लेतै, भुसप्पा काटि लेतै, बाबा सिर अरे, भऽ जेतै, अरे, अरे, भकंदर अरे, भऽ जेतै, अरे, जे हमरा अरे, मुंह पर आके हेग देलक। हल्ला नहि कर। हल्ला किया नहि करबै? तोरे करबै, तू ही अरे, हम तू नहि, ही हम करबै, नहि, तू ही रे। नहि होबे। रे, हल्ला तोरे नहि तोरे करही। पेट खराब रहे, हट कर। अरे तऽ चुपचाप जीजा, पता आँखि में लगाही करू ने। लागे मिरचाई के बुकनी केते भेल छल मछली में जे बाप रे। जीजाजी, अगर अहाँके बाबुए झाड़ा फिरने होथिन तऽ हुनका जे लकवा धरबै तऽ लोग अहींके बाबूके लकवा वाला कहत। बाबू एहि तू लए खाता गारि हमरा नहि माथा पड़ी। पर हाथ दऽ के कसम खाता जे हम हम नहि नहि, हगलियै। हम नहि हगलियौ। तू नहि हगला? ना, हम नहि हगलियौ। साली जी, अहाँके हम बड़ बहिनोइ बाप दाखिल छी, खाउ अहाँ हमरा माथा पर हाथ धऽ के कसम जे अहाँ हमरा मुँह पर नहि हगली हन। खाउ ने, खाउ ने, खाउ हमरा माथा पर हाथ धऽ के कसम। जीजाजी, हमरा नहि बुझल छलै कि अहाँ सुतल छी आ शौचालय हमरा देखल नहि रहै। राते अयबे कैलियै दीदी संगे लोकनियामे तऽ एतऽ हमही झाड़ा फिरने अरे छलियै। बाप रे बाप, घिनैला देखला? घिनैला घिनैला। देखला हन ना इस साली के किरदानी है, धिया पुता रहते तो चलबो करते। ई हट्ठा कट्ठा जुआन उल्लू के पट्ठा हो के तब हम मुंह पर हेक देलक। हां, ई जुआन है कि जुआन के झोर है? जुआन के झोर है कर। हमरा रिक्शा धरा दियौ, अब चलि जाए। रिक्शा धरा चल जाओ, अखने आ निकलू घर से। केहन आफत के हमरा गला में बांध के दऽ देलक लोकनिया में से नहि जाए। छी पूरा मुंह पर हेक देलक बड़ बहिन होय के। हम मुंह नहीं देखली, मुंह देखती तऽ हम हगबे नहीं करती। अब तऽ थोड़ी में होके चलिए। अहाँ एखने बाबू के फोन करू, अरे तऽ हम फोन करै छी आ तुरंत अहाँ टेम्पू पकड़ के निकलू। ई घर अग्नि साली हमरा पर घर में चलि आयल, जीजा के मुंह पर हेक देलक। हमको के आने लेखरा। आब हम नहीं जेबै कोनो बहिन के लोकनिया में आ जेबो करबै तऽ पहिने पता कर लेबै ओकरा घर में शौचालय छी कि नहीं। झाड़ा फिरला जतऽ ततऽ हम झाड़ा फिर दै छी, हमरा मार लगैया हगला।